सार आइ भोरे से बैठारी छी कोई एलै गा कि चलू रूप सर हमरा काम कर दिएगा आ जै दिन हमरा काम रहतै हो चला ना हमर काम कर देना हो चला ना हमर काम कर देना ई हो तोरी क्या हो रूपचंद भैया हो अरे लच्छा कतो काम करे नहीं गेल होगा नहीं गेलिए बुआ गे आइ नहीं गेलियो आइ बैठारी छियो काम हो से काम ही तब नहीं लियो तोरा लोग कोई बिना काम के आती से लेकिन एगो बात कहियो गाय लवली आय तोहर मतार खाना नहीं लेकिन नीक बनबी हो ये त खाना निक बनैते रे हमर जे पछिलका अथी छौ झक्खा हाँ से झक्खा कहलक कि हमर माय काटि दिया लागी आ कहलक खाना हमरे घरे खा लियला कथी खाना में खिएता तू जे कहबा से जो 2 किलो मुर्गा लाबि दी हटा हो हमरा घरे मुर्गा नहीं चले हम मुर्गा नहीं खिएबो तऽ खसी 1 किलो लाबि दी खसी के ढौआ नहीं हमरा माय लग। तऽ तोरा घरे कुत्ता हो ना उ कुत्ते काटि दीही जो हाँ कुत्ता के मांस के हम आदमी खेल के गए कहले ना बजे छा मजाक नहीं करा ना सीरियसली कहै छियो हम। हाँ तरुआ भात बना देतो। तरुआ भात? हाँ कोबी ओहनो अखन तऽ बड़ सस्ता है कोबी के तरुआ आलू के तरुआ भंटा के तरुआ। हेते हेते। आँय? हेते। आ दालि भात चटनी ठीक। आ 500 रुपया रख दो बुआ। हाँ तऽ ठीक है आ खाना खिया देबा। अच्छा जो। होतै? हो जो जो एक तुरंते अइहा। तुरंत 1 घंटा में पुगली हम जो। नहीं हाँ वो दिना तू हमरा आसिया इसलिए छोड़ देने रहा हमरा माई के चल गेलो दोसर को के काम करा। ले चल ले चल बे कर नहीं तो संग चल। अभी नहीं है हम जाइ छियो तबे खाना बनेबी नहीं कौन के देबो तो काटा में। हाँ तो जो टेंगारी आ चाकू ले रखी नहीं होते जाइ छियो। ई नहीं भेलै बैठा दी छी तऽ या न कह देबू कि माय ये कत्ता छिए चाउर नपै छी गै। आइ गई चाउर नपै छी हे आ रुचन भैया के कहलियौ ग हम जाइ हो झक्खा काटला तो वो भात खैतौ। भात ओकरो संगे चाउर लगा दिया। हाँ त लगा दही आ कथी कहल को कथी? से तरुआ भात कर लागी। तरुआ भात? हाँ। आइ के जते काम नहीं है तते ओकर फरमाइश से बढ़े है। तो देखियो ओहनो कोबी हती अखनी बड़ सस्ता है आ आलू अपने खेत में भेल नहीं तो टेंशन कथी के आ 500 रुपया कहल को सेहो दियला। बाप रे बाल तू छोरी लेकिन आइ के जब खेबे त पैसा कथी के देबे खेए वाला बात तू केला खेले पैसा के बात करते ना। तो हमरा कहा गेलै आ गांव घर के भैया है खा लेते त की भ गेलै। ले ना बना दै छियो तू तो ऊपरे ऊपरे लोकित रहै छै। गई अपना घर तरकारी के कमी है जुन्ना जकाँ उठल गोली गोली छै। ले धोको जो। ला तरुआ काटि ले गो। जाइ छी काट। हमारा प्यार के बदला में बोला का दिले बारू हो तू जब दिले बारू हो त चप्पल दिले बारू हो। रे केकरा चप्पल दै छी ही एन्नी छी। नहीं सूर मिल भी छली हमरा सब सूर मिलबी छली। हाँ सिकर बने के सपना है। सिंगर? हाँ उहे ये सिकर का हमरा कहे। हाँ, सिकर के छे एगो बात कहिया। कथी? हमर एगो काम कर देबही त तोरा हम खाइ ले देबू चॉकलेट। चॉकलेट? नहीं हम चॉकलेट पाब नहीं काम कर छियै। त कथी खाइ छी रे? हम हाँ क्रीम वाला बिस्कुट। रे क्रीम वाला बिस्कुट खेबी ना भाई त दांत में कीड़ा लागि जेतो पिलुआ भ जेता। नहीं चॉकलेट में लागि जाइ छलै त ओहि दुआरे छोड़ि बिस्कुटो में लगी ओइसे बढ़िया भात दाल तरकारी खो खाना अभी नहीं नहीं खेलिया। लगी ई बिस्कुट में। तोरा घरे कथी बनलो खेलिया नहीं से छे। बिस्कुट खेबिया? केहन दुन खाना हमरा घरे भिंडी बना देने सार पोटा लेखा लस लस करी नहीं खेबे हम। ये पोटा वाला तरकारी तोरा घरे बनल हाउ तो तोरा त तरुआ बड़ चिकन लगियो ना। हाँ गे चिकन तो लगी है। हाँ। लेकिन हमर माय नहीं बनोइने है कहियो काल पबनी त्योहार में बनातो। देखी तू हमर एगो काम कर देबी तो तोरा हम तरुआ खाइ ला देबो। तरुआ? हाँ। आलू के खेबिया? हाँ आलू के कोबियो के। तब तो कोबियो के। हाँ। तब तो हम सब काम कर देबो। चल आ हमर भैंसी के कनिका नहा दिए है। भैंसी के? हाँ। नहाबो के है? हाँ तू नहा देबी मात्र नहीं तो हम तोरा खाइ ला देबो। आ तेलो को रौस दिया कि हाय? नहीं भैंसी के तेल कर क्यों उसी रे? जा जा चल ना ता चल बना ले जी। हाँ तरुआ हम बनाबी तू चल ना गाड़ी। पहले नहा देबो तब दिया। हाँ, चल चल हमर माई हमरा रहबी काम हम एकरा सबके अढ़ा दै छियै हमरा तऽ नहीं करऽ पड़े है ने। ई तऽ एते जरना के फाड़ के रख देली ई छौरी अखनी तक नहीं एले खाइ ला कह कखनी खाना बनते बारू अति बज गेल। हाँ ए के छै? हाँ रुका ना। हाँ आइ हो तभी सब देबे कटलो होगा जरना तू। आ गए अते के पूरे के टोनिंग के लियो। हाँ एते के देखी फाड़ देलियो ऊ पूरा झक्का के हटा देलियो ओनहर देखै छै झक्का टलिया देलियो केन के के लियो। तो ठीक है अब अते क देला अते चल ना खा लिहा तब करिहा ते। बनि गेल तोरा भात? हाँ बनि गेलै चल आइ अब। टेंगारी जे धऽ दिया। ओइल रह दो हा, खाना खा के तब 5 मिनट रुक के तब कली हारो। हेते हेते। चल तरुआ ठंडा जइतो नहीं चल। लेकिन एगो बात कहियो लवली, आय बड मेहनत लगल। देखी बौआ हे पूरे हाथ में देखी ठेला। हो त कथी करबो, हो काम करते सबके एहने भ जाय है ने। मतार के कह दी 100 रुपया रूपचंद भैया के दारू पिला दिला। हो त दे देते न, तोरा बड़ फरमाइश बड़ छौ धीरे धीरे। हां तोरा घरे करै छी त तो फरमाइश नहीं करूगे। हां चल 100 रुपया लै छ दारू। चल चल आब तू गोर हाथ धो के ओला बैठ बरंडा पर, हम खाना लगबै छी। जल्दी कर बुआ, हे बड़ भूख लागि गेलो। धो ले पहिले हाथ धो। धो लै छी हम। आ गई अभी तक भेलो नहीं कुछ। कैला तो उपतायल छै कदम में पैस जाओ होबे करही नै। भैया चली नहीं खाई लगी। आई भाई कैला खिन त बोला लेली, अब एको खाने नहीं निकल कनी खा के बैठा लागे बहुनिया के दइया गे। हम कहली कि भ गेल होती तो रुकता में हम जाइ छी ओनिमा पानि उनि दिए लागी। के पानि दे एको खानी होई तब न देते। मार कोबी सिझबो नहीं करी। आ आउता गंगा स्नान क दै छियौ। सुन भैंसिया के भैंसिया चमकै छौ तोहर कंठ में के जौरिया। कौओ सब है दै सार सब भैंसी के देह पर। हाँ एकरा चमचमा दै छै हीरा लेखा। तब न कहते लवली दीदी कि अर्जुन भाई हमर बड़ी निक से काम कर दिया तो सब दिन तरुआ भात कह के खिए दी हमरा। कैला तू ना करे छे। आई तोरा भैंसी नहीं कहतो कोई, आई तोरा सब ब्यूटीफुल रानी कहतो। हाँ ले मुड़ी पर धदिया। हाँ हाँ जय हो जय हो। हाँ चमक ले। रुक एक डोल पानी आ रहा है धो दै छियौ। लवली गे कते देर बैठियो गई? रुका ना हो भूख गेलै। जल्दी कर बुआ जल्दी कर, भूख लागि गेलो। ला ला जल्दी। कथी खाना? खाना तरुआ भात आलू एगो बेसी धा दी। रे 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 परोड़ के साथ ही हमरा 4 गो आलू। सार खट लिय हम, झखा फाड़ लिय हम आ खाय ला बैठ गेले तू। तो हमने खट लिया। कथी खट लिया? भैंसी के रगड़ रगड़ के हम धो लिया। ए भैंसी रगड़ में छलिए? हाँ। क्या रुपया देने छला? ढोआ पर नहीं, तरुआ भात पर। तू तरुआ भात पर? हाँ। हम तरुआ भात पर पूरा झक्का पाड़ देलिए। हम पूरा गोरकी भैंस बना देलिए। करी क्या के गोरकी बना देलिए? हाँ देखियो हाँ जाके। ये ले रे ले रुका अभी हाउ ओकर है अर्जुन के। आय अर्जुन के है। हम कहलिए हमर हेतै दर तानि लेलियो। खोना खोना जे लबर लबर कैला त सीधा हम तोरा में दाग देबो सटाक दे। तोरा में तरबो नहीं देने को देते अभी कहां कुछ आ तोरा में जेना धा दे ना। अरे भाई तरुआ नहीं, तरुआ नहीं देले गाय। तरुआ छना गेलै ल के अभी छोटा के दाल भात खा ना। दिया ना जल्दी। दाल भात केना खेत ला ना तरुआ। खोना खोना ताले तू खोना। कैला तू खाना हमरा बिना तरुआ के खिया। हाँ बलू अर्जुन के तरुआ हम ल लेब से है नहीं। तरुआ दे तू। ला ला कोबी के मात्रे दे लगा है। त कथी त तरुआ नहीं कोबी के लखा गइए आलू के हे कथी ला ऑर्डर देने छली तू साहब? हाय तरुआ त तरुआ है नहीं खोना एगो। हां त एगो दे त कईगो। देखो सार करिकवा के हम उजरका बना देलिए रगड़ रगड़ के कौआ सब चली या मोट के हग पाई देने दे पर आ से हम चमका देलिए आ एगो तरुआ दे। अरे रे रे बात बुझाइयो रे तू हो हमरा एगो भैंसी के धो लेगा नहीं होई लेगा ना तो एगो तरुआ खा भात खा चटनी दे। आ त एगो भैंसी यत्तेटा त तरुओ दे यत्तेटा। मुहे झटका देबो तरुआ कन छल खिएबो ना त वा कोबी के तरुआ है खो। आ गए त एगो तरुआ ई चटनी the दिले जे ना ते भात खा लिया तो कौन पहाड़ तोड़ देल होगा तू से खा ले बा। गए गए पूरा गाछ जामुन के पूरे पानी के फाड़ देलियो, कनका काम क देलियो। तो हमहू कोबी के काट के फाड़ के तर के देलियो, कनका बड़का काम कइलियो। हाय खैबा त खा नहीं त लाब। हां ला ना। हां त से है ऑर्डर नहीं मारा त जे देलियो से खा। त ले ई तरुआ तो अपने खा ले हम नहीं खाबो। नहीं खबिहे? नहीं खाबो। तो जो घमंडी वाला जो जो निकलबो कर हमर भैंसिया खा ले। ये सार बेटी आइ दिन से काम करो नहीं मुंह कान हम तोड़ ये दे। भगले गाछ पर चिराई ये छोड़ देलकै छाड़ा। छोड़ देलकै तऽ हमरा घर खाइ ला लोक नहीं हंस तोरा। एकटा तरुआ देली एकटा तरुआ खा बुझला। गए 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 कथी है? मुंह पटकी ला जो ले भाग। नहीं खबो। ई तू एगो तरुआ खिबे ले ले गाय। आय हम सोचने छिले तरुआ भात बनी त कैस का तरुआ खा भात खा कैस का दाल खा आ तू एगो तरुआ देखबे भाग। हां त भागले छी नहीं खा। उठा निकला निकला। निकले छियो 500 कहने छियो आ साथ में 1000 रुपया लेबो। हां लिहा गइन के 500 दे 5 रुपया त देबे नहीं करबी। ले गई मान जा आगे चल गेलै बुआ साहब। चल गेलै नहीं खेलको वो। कहिला? एकटा के तरुआ देल त या आगे ललपटकी अते तोरा छान देन छुटे के ओ केकरा देली है? कैला ओकरे सब के लागी बनेने छली से अते मेहनत क क ओकरा तरुआ के लोभ मात्र देने छलिए कोनो कथी खियैती बेसी का। आगे चारो पाँच गो के धऽ दै छी। ओकरा से बेसी हमर भैंसी खा लेत बुझली। ओकरा दुन के मुंह छली खाय के चटनी उठा चल जो गई जो तू हूं।